घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कांग्रेसक नेतृत्व में सरकार बनत परराष्ट्र मंत्री कोइराला द्वारा विश्वास व्यक्त। प्रधानमंत्री 17हम चरणक निर्वाचन स्थगित। तीनू पैघ दल बीच बजेट लावक सहमति। सऊदी अरब के राजकुमार तलाल के महाप्रज्वल राष्ट्रदीप मान पदवी के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश। आ पर्वत से अवैध भारतीय नोट सहित 2 गोटे गिरफ्तार। नेपाल टेलिकम दशैं दियाबाती में देने छूटे अनुसार शुल्क निर्धारण करक तैयारी में अछि। गृह कार्य के लेल कंपनी दशैं दियाबातीक छूट के 1 महीना और निरंतरता देबाक निर्णय कयलक अछि। तत्काल महीना धरि छूट निरंतर कायम करक योजना बनाओल गेल संचालक समितिक एकटा सदस्य जानकारी देलनि अछि। दशैं दियाबातीक छूट विगत शनि दिन से समाप्त भेल अछि। निजी क्षेत्रक पहिल मोबाइल कंपनी स्पाइस नेपाल एनसेल शुल्क कटौती कयला के बाद टेलिकॉम के दबाव पड़ल अछि। तराई क्षेत्र में 1450 किलोमीटर सड़क विस्तार होबय लागल अछि। नेपाल भारत सहयोग कार्यक्रम अंतर्गत भारत तराई क्षेत्र में उक्त सड़क निर्माण कराबय लागल अछि। काज यह दिसंबर से शुरू हैत बताओल गेल अछि। भारतीय दूतावास आइ जारी कयने विज्ञप्ति में ओहि के लेल लागयवला करीब 1100 करोड़ नेपाली रुपैया भारत सरकार देत उल्लेख कयल गेल अछि। तराई क्षेत्र में सड़क संरचना मजबूतीकरणक लेल गठित परियोजना संचालक समितिक बैसार के बाद जारी विज्ञप्ति में प्रथम चरण में 605 किलोमीटर लम्बाईक 19टा सड़क सब यह दिसंबर से निर्माण शुरू हैत उल्लेख अछि। उप प्रधानमंत्री एवं परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला नेपाली कांग्रेसक नेतृत्व में सरकार बनत विश्वास व्यक्त कयली अछि। राजधानी में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओहि बात बतौली अछि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक काज के अविलंब निष्कर्ष में पहुंचौनाइ जरूरी रहला के कारणे आगामी सरकार के सबके एकजुट भ क आगू बढ़ पड़तैक कोइराला बतौली अछि। तीनू पैघ दलक शीर्ष नेता सब आजुक प्रधानमंत्री निर्वाचन स्थगित क बजेट लावक सहमति कयलनि अछि। राजधानी से पूर्व गोकर्ण रिसोर्ट आ आइ सम्पन्न तीनू पैघ दलक शीर्ष नेता सब बीचक ई सहमति भेल अछि। प्रधानमंत्री निर्वाचन के संबंध में सर्वोच्च अदालत द्वारा कयल गेल फैसला के संबंध में दल सब अपन अपन हिसाब से व्याख्या कयला के कारणे आजुक प्रधानमंत्री निर्वाचन स्थगित कयल गेल बुझबा में आयल अछि। बैसार के बाद तीनू दलक शीर्ष नेता द्वारा जारी विज्ञप्ति अनुसार प्रधानमंत्री आगामी निर्वाचन अघन 3 गते के लेल तय कयल गेल अछि। तेना और विमर्शक माध्यम से सहमति क बजेट लावक आ 3 दलक शीर्ष नेता सभक आगामी बैसार अघन 2 गते के करक आजुक बैसार में सहमति भेल अछि। बैसार में माओवादीक तरफ से अध्यक्ष प्रचण्ड, उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई आ महासचिव रामबहादुर थापा बादल बैसार में सहभागी छलथि। एमाले के तरफ से अध्यक्ष झलनाथ खनाल, महासचिव ईश्वर पोखरेल सहभागी छलथि। तेना कांग्रेसक तरफ से सभापति सुशील कोइराला सहितक नेता सब बैसार में उपस्थित छलथि। आजुक बैसार में सेहो पत्रकार सबके बैसार स्थल प्रवेश पर रोक लगाओल गेल छल। मंत्री परिषद के बैसार सऊदी अरब के राजकुमार अल वालिद बिन तलाल के महाप्रज्वल राष्ट्रदीप मानव पदवी के लेल राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव समक्ष सिफारिश कयलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में सम्पन्न मंत्री परिषद के बैसार तलाल के राष्ट्र पदवी के लेल सिफारिश कयलक अछि। तहिना वर्तमान आर्थिक वर्षक पूर्ण बजेट आगामी 3 गते व्यवस्थापिका संसद में प्रस्तुत भ रहल अछि। मंत्री परिषद के बैसार में प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल अघन 3 गते बजेट लाबक तैयारी भ रहल जानकारी देलनि अछि। प्रधानमंत्री नेपाल बजेट के तैयारी करबा लेल मंत्री सबके निर्देशन सेहो देलनि अछि। बैसार राहदानी नियमावली 2067 सेहो पारित कयलक अछि। नियमावली पारित भेला के बाद सरकार के मशीन रिडेबल पासपोर्ट लागू करबा लेल सहज भेल छैक। नेपाल वायु सेवा निगमक विमान खरीद प्रकरण के विषय में प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल से सार्वजनिक लेखा समिति स्पष्टीकरण लेबाक निर्णय कयलक अछि। आइ सम्पन्न सार्वजनिक लेखा समितिक बैसार आगामी 2 गते 1 बजे स्पष्टीकरणक लेल बजाउने बुझबा में आयल अछि। पुलिस पर्वत से अवैध भारतीय नोट सहित एकटा भारतीय नागरिक सहित 2 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। बागलुंग से पर्वत सदरमुकाम तरफ जा रहल ध 1 प 248 नंबरक मोटरसाइकिल में सवार भारतक मोतिहारी रहनिहार 33 वर्षीय अशोक शाह आ धादिंग 7 रहनिहार 24 वर्षीय ख्याम बहादुर बराइली के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। ओकरा सभक संग से 16,46,000 अवैध भारतीय नोट बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय पर्वत जनौलक अछि। बरामद सम्पूर्ण नोट नकली भ सकैत अछि पुलिसक आशंका अछि। भारतीय पुलिस एकटा नेपाली नागरिक के बेपत्ता बनौलक अछि। भारतक महाराजगंज जिलाक सीमावर्ती बाजार करगेल नवरपरासी गुट्ठी परसौनी 7 पिपरापतिक 35 वर्षीय सुरेन्द्र कोइरी के बृहस्पति दिन बाजार से गिरफ्तार क बेपत्ता बनौने अछि। किसान परिवारक कोइरी दैनिक उपभोग्य सामान खरीदक लेल भारतीय बाजार गेल समय बिना कारण गिरफ्तार क बेपत्ता बनौने गाविसक पूर्व अध्यक्ष देवकर्ण जायसवाल जानकारी देलनि अछि। रक्षा मंत्री विद्या भण्डारी माओवादी लड़ाकू के शिविर शंका के घेरा में रहला से आब से सरकार कड़ा निगरानी करत बतौली अछि। सिंहदरबार स्थित अपने कार्यकक्ष में संचारकर्मी सब संग बातचीत करैत हो सरकारक पहुंच नहीं भेला से शिविर भीतर के गतिविधि बुझब मुश्किल भेला से आब से निगरानी करब बतौली अछि। नेपाली माओवादी भारतीय माओवादी के तालीम देने आ लश्करे तोयबा संग संबंध रखने भारतक दावा के विषय में रक्षा मंत्री एहन प्रतिक्रिया देली अछि। महोत्तरीक सोनौल 1 में तमलोपा आ कांग्रेसक कार्यकर्ता बीच झड़प भेला के बाद 1.5 दर्जन कार्यकर्ता घायल भेल अछि। तमलोपाक अध्यक्ष मोहन ठाकुरक स्वागत के लेल बनाओल गेल द्वार कांग्रेसक कार्यकर्ता सब तोड़ला के बाद झड़प भेल अछि। विजय कुमार यादव सहित 2 गोटे के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल में आनल गेल अछि। विस्तृत जानकारी आवक अखनो बाकी रहल अछि। झड़प अखनो जारी रहल बुझबा में आयल अछि। भारतक केन्द्रीय दूरसंचार मंत्री ए राजाक राजीनामा के बादो विपक्षी दल शांत नहीं भेल अछि। भारतीय जनता पार्टी सहित संपूर्ण विपक्षी दल आइ सेहो संसद के कार्रवाई बाधित कयलक अछि। 2G spectrum घोटाला के लऽ कऽ राज्यसभा आ लोकसभा में पैघ विरोध भेल अछि, जकर बाद सदन के कार्रवाई काल्हि भिनसर धरि स्थगित कऽ देल गेल अछि। भाजपा एआईएडीएम के आब वाम दलक सांसद स्पेक्ट्रम वितरण में राजाक भूमिका के जांच संयुक्त संसदीय समिति से कराबक मांग कयलक अछि। संसद में भऽ रहल हंगामा के विषय में पत्रकार सब से बातचीत करैत गृहमंत्री पी चिदम्बरम कहलनि जे मामलाक जांच भऽ रहल छैक आ एहि पर से फेर दोसर जांच के मांग करब निरर्थक हैत। आज जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 27.1 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कांग्रेसक नेतृत्व में सरकार बनत परराष्ट्र मंत्री कोइराला द्वारा विश्वास व्यक्त। प्रधानमंत्री 17 चरणक निर्वाचन स्थगित। तीनू पैघ दल बीच बजट लावक सहमति। सऊदी अरब के राजकुमार तलाल के महाप्रज्वल राष्ट्रदीप मान पदवी के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश आ पर्वत से अवैध भारतीय नोट सहित 2 गोटे गिरफ्तार। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार। के कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज, अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज, अछि जानकी एफएम 106। 6 मेगाहर्ट्ज।